आय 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 तोरा का सब तोरा का चरमा ए बापू देख मर जाता ए मर गेल बापू खून बहा देबै शर्मा के यहाँ बहू के बाप चढ़ेने के यलुआ हमर की दोष है यहाँ बहू के चढ़ेने है घरमट्टी में देखे लगले भात गिल भगल होतै भात होतै गिल भ गेल गे म्यान गे गे म्यान गे म्यान भात भ गेल छै बुझ हम टीवी देखे में लागि गेलियै लता कहाँ गेलै लता कहाँ गेलै अरे बाप रे लता कहाँ छै बुझ गेलै गे हां लता कहाँ है कथि लगा हम पसबी ओ गेलै गे भात गिल भ जेतै भात गिल भ जेतै ए भात के जान बचाबऽ पड़तै भात के जान केना के बचा केना के बचा साड़ी बरक जेतै हाँ साया सूती के साया ने बरकतै साया ने बरकतै साया ने बरकतै आ आय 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 आ हाँ जान बचलै भात के जान बचलै आ ल कह त टीवी देखै में लागि गेलियै आ से भात गिल भऽ गेलै आय बुढ़बा हमरा गाइरो देतै कहतै केहन गिलका भात बनेलहुँ ये काम करैत करैत खेत में थाकि जाइ छी जाइ छी नाश्ता कऽ के तकर बाद ला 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 भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै हँ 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 भऽ गेलै आ अरे तोरी में आ बाबूजी मार पसाबै छी मार पसाबै छी मार ए अहाँके दिमाग नहीं है छै आय। टीवी पर हाँ गे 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 बुझियौ बुझियौ हम्म? ए बाका लोल छै कनिया ओ ए बाका लोल छै कनिया साया से मार पसाबै छै ओइ बाका लोल छै कनिया साया से मार पसाबै छै हो एकरा कनको नहि छै लूरि कनिया छै कबे लूरि हो एकरा कनको नहि छै लूर कनिया छै कबे लूर एकरा कनको नहि छै लूर कनिया छै कबे लूर ई तऽ जग मे नाम हसाबै छै ई बकलोल छै कनिया ओहि बकलोल छै कनिया साया से मार पसाबै छै ओहि बकलोल छै कनिया साया से मार पसाबै छै दैबा हो दैबा हमरा चोला उठा ला नहीं तो एक चोला उठा ला केहन एक चोला उठा ला अरे ये मरदिन हम क्या मरब आँय? हम क्या मरब गए गए ये झाड़िया एना के तो लूर होता यहाँ ढंग हम तो हट अरे वो भात गिल होय छलै तें दुआरे धागा में जल जल पूछो फंसा त- लेलियै हँ साया से मार लोग पसेतै ई खाना हम केना का खायब मुँह से- केना का मुँह दऽ कऽ ई साधु संत लोक सब बुझौ तऽ है अहाँके साफी नहि भेटल नहि। कोनो दोसरा कपड़ा नहि भेटल नहि। यहाँ सास हमर फसाबे लगलियै हँ। ओहि छाड़ा के हम सब बात कहै छियै सब बात कहै छियै या तऽ तोहर बाप रहतौ घरमे या तऽ हम रहबौ हम रहबौ अबै छी से के कहने सियार के कोने जात न जकरा कह के कह दो एक त कह दो के खियाबा ऊपर से अते बात कह हां लोल ने दे दियो ने लोक के मुँह लगा जवाब नहि करू हां त खोरनाठी झिपले छै दाइ देबो सटा देबो लोल पर हां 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 हमरा यहाँ खोरनाठी से लोल हां आँय? न विश्वास छै न विश्वास छै सटा दियो हम ई पूरा राजपाट हमर है अच्छा। हम देखबै से होतै अच्छा पसेलवन से से मार हाँ। त भात यहीं खायब तरकारी यहीं खायब कोई बात नहीं। दाल यहीं खायब कोई बात नहीं हम ऐसे अलगे खाना खायब बना नहीं खाओ तू अलगे खायब नहीं खाओ जाइ छी से कहला जाओ तू जाइ छियै ई बाप के चढ़ाने है बुढ़बा उठौरा कहीं के नहीं तन एक तो कह धऽ के खियाबा ऊपर से अते बात सुनाबा कथी हो घर के नौकरानी हम अपना मिले भत पसा साया से मार पसंद कथी भऽ गेलै कोन बड़का जुलुम भऽ गेलै कोन हम पहाड़ तोड़ि देलियै आ कोन घर रहे बेच देलियै से तऽ चिचिया कऽ गेलै हँ कह ने गेलै सिया के कह सिया हमर कथी करतै आब आधा मनसा के कोनो बात जे कहलकै तऽ जाकऽ घर बंद कऽ के हम चौकी तरफ सुति रहबै बेसी बजला तो हँ बौआ सबटा मसुरी के इकट्ठा करू जमा कऽ के आ हाँ। दौनी करबै के छै आ तै कुतरिया करबा दै के है हँ हँ बुझलियै बाप ई कहै छी भाईजी धरू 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 पकड़ू बाबू कहलकै नाश्ता कऽ के आबै छी आ से देखियौ बाबू अखन तक एलै अपना आर पर छोड़ि देने एको रत्ती बाबू कोनो चीज पर चैक नहि चैक नहि रहै। बाबूजी के बुझियौ तऽ अकेला दुनू भैयारी एतऽ खेतमे फाड़ि तोड़ि रहल छी आ से नहि होइ है बाबूके कनि आइए कनि संग साथ दऽ दै छै आ खेत के खाली कऽ के आ हाँ। मूँग बाउ करे के छै तऽ तऽ हाल तऽ नहि है तऽ पटबै पड़त भाईजी। से पटा देबै ने। हाँ पटबै पड़त, नहि पटेबै तऽ फेर जनमबो नहि करत मुँह, बुझलियै? पातर के उनके ने जइहे। हाँ से रौद लगी तऽ एकदम खाली हेतै एकदम। हाँ यौ भाईजी एकदम खाली कर। अयो बाबू अखन तक नहि एलै। हाँ कखन एतै यौ? क्या जुग से नाश्ता करि रहल कते है? देर खाइ छै से कोनो अथिये नहि। बाप रे बाप। हाँ मसुरी जेना छै उखाड़ कऽ आ दौनी करा कऽ आ दालि दी पिसवा कऽ जे बौ खेतौ दिन राति दिन राति। अरे सफर जरुआ बौ ने तो सामान में रहै हौ। वाह बौ ने तो सामान में रहै हौ रे। की भऽ गेल तोरा? कथी के तोरा अथी? अते एडवांस मौकी जे एहि साया से मार पसाबै छल ओकर साया से मार आँय। आ बुझी तऽ ओ भात हम केना कऽ खायब, ओ तरकारी हम केना कऽ खायब जे साया से मार पसेतै? साया से मार पसबै छलै? हाँ साया से मार पसबै छलै। आँय केहन बात करै छह? ये दोसरा कपड़ा नहीं घर में आ कहते तऽ हम धोती फाड़ के आधा दऽ देतियै। कहते तऽ हमरा अखन डोरिया पानि दूगो फाटल है टाट पर रखल वएह उठा के दऽ देतियै। कथी लए आब कलंक जोड़ैत रहै छह हमरा कनिया के? आँय केहन चुकन हमर कनिया तोरा साफ सुथरा खाना बना के दै हौ बेचारी। आँय आ तब तू कहै छह साया से मार पसबै। इएह तू कलंक जोड़ैत जोड़ैत आइया बड़का भाईजी के कनिया के तू बेला देने छह। आँय कखनो कहै छलक नाक में नकटी खोंटि के आ तकर बाद आटा सानैया, कखनो कहै छलक झाड़ा फिरका आबै तऽ हाथ नहि धुअैया, कखनो कहै छलक केम्हरो से आबैया तऽ ई नहि करैया। आँय हर हमेशा कलंक से जोड़ैत। कहबै नहि। अरे तोहर बहू जे सोना हौ हम कथी छियै? कथी छियै हम? आँय हम अधला बात कहलियै ओकरा, अधला बात कहलियै? देख ओहि कनिया के बाहर निकल घर से, हम ने ओकरा रहे देबो घर में नहीं रहे की देबो। बाजै छौ बाबू? ई की बाजै छौ? सीधे निकाल, ई की बाजै छौ? अरे सरबा तोरा बहुत तेहने छलौ का, तेहने छलौ। तू तऽ सब के कहै छै खराबे छै। जे झाड़ा फेर छलौ तऽ पैन छुआ ने कोइ अपना बड़ हाथ नीक नहि है। मटियाबै छलौ। आँय आ वएह का हाथे जे आटा सनै छलौ का। आँय हाँ अपना बड़ नीक छ। नाक मंगरी कऽ के तकर बाद तरकारी भूजै छलौ। बिटंडी जे पादैत रहैया जखन तखन। बिटंडी तोरा हम देखा पादै छी, बिटंडी हम। आँय कनिया के निकालि दिहे ई केना तू करही। कभी बात केन बात रे हर केना हमेशा कभी? खाली आँय? नुक से निकालैत रहता, नुक से निकालैत। देख बौआ हम चेता दै छियौ, आज दिन के बाद दोबारा एहन बात हम देख लेलहुँ अपना आँखि से, तू ही रहबा घर में कि हम ही रहब? है जा हम ही रहब। जा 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 जे अपना कथा से करियो जा निकल। ई दोनों सरबा जे है बहू के पैछल रही है, बहू के बुढ़वा कुछो नहीं, बुढ़वा कुछो नहीं घर में। आँय? बुझियो तो भाई के सबके भाई के खराबे कहै छै। ई हर कहियो हमेशा नहि। नुक से निकालैत रहै कन, आ नहि तऽ तोरा कनिया के नुक्स निकालैत निकालैत बेचारी के घरे से निकालि देलकै। सहिए में निकालि देलकै। आ नहि के अब नहि चाहे कन कि हमरो बहू के नुक्स निकालैत निकालैत हमरो बहू के घर से निकालि देलकै। आँय, बुझक तऽ नीक काम तऽ कए लेतै, खराब काम मे तऽ जादे दिमाग रहै छै। अगना गेल अथी सोचैत रह। काम धंधा करता से नहीं, अपना काम में लागल रहता से नहीं, तो नुक्स निकाले पर रहता। कन मौगी की करे है नहीं करे है, कथी से की केलकै नहीं केलकै, ना खोद के आटा साने है कि भाई की कर बर भाई। तऽ कुछो नहीं भेलै, एकरा बौए घर से बाहर निकालि दै छियै हम। हाँ हे हे कहाँ गेलै बे? हे देखियौ देखियौ हमरा ओछाइ पर सुतल है। बुढ़ा चक्रिया चक्र चिचिया के कथी है? ई मोछा ना के सुते वाला है त सुत के कथी फेंक दिया है? एहि पर हम सुतै छी का? त की भेलै त? बाप रे बाप ई कथी छथिन? कनिको ज्ञान नहीं है, ससुर भैंसुर के बिछाना पर केना मोलर के सुति रहै छियै? बोले ने जेना पंडाजी छथिन अपने। उतरिया पर हम आई घर में आने अहाँ के नहीं जा। कथी कहलखिन? जा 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 अत्ता से सब्जी उठा के आबत ना बजा। हाँ ई हमर घर दुआर है, हम घर में रह। अच्छा हाँ। आने की जर जुआन जाओ पथाना पर रहेला, आई बुढ़वा बुढ़ोरा घर में कोनी में घुसियाल रहता है। हमरा पपिया ई मौगी के घर में रखे के नहीं है। अच्छा हम है बड़ जे सया से पपिया मार पसेतै आ ना खोद के नहीं आटा सनतै। अच्छा। हाँ हमरा यहाँ पुतौ नहीं चाही, यार पुतौ नहीं चाही। निकलू घर से बाहर, घर से कोई बाहर बात निकलू। नहीं, हमरो एहन ससुर नहीं चाही बजकरा वाला। हां जे बात बात में डांटे, बात बात में बजे। यहाँ निकल तुम, यहाँ निकल, देख, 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 यहाँ निकल, देख, जाथुन जाथुन यहाँ, यहाँ जाथुन। गोछिया घर में हम रहबै बथानी पर ई रहथिन, आप जे घर में आलखिन त ई टांग पकड़ के सीधे ए, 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 हमरा घर जेबै हम। हां गोछिया सीधे गोछिया हम ना घर से हाँ। निकालै छी। चुप हम कर रह- जाउ। आय रुकू रुकू। कथी रुकू? दो लोग के हम कहै छियै सब बात, सब बात के कहै छियै। आय ई धोतिया के बेटी घिसिया घिसिया के मारलक हन। मारतै नहि। ठेल देलक मरते हन। नहि, आय, करनी पर में ई दुनू करनी बेटे पर। ने सरबा नीक है का बेटा ताहि दुआरे हम नहि नीक है, पुतहु अपना से मारि कहाना खाइ बड्ड छी। चिक्कन। ताहि दुआरे पुतहु से मारि खाइ छी जा हाँ? की की भेलै भेलै ये की भेलै अहाँके की काका भेलै? की भेला रे बाबुआ रे पुतहु हमरा जे है ठेल देलक हन बुझाली खेलतै नहि। अंगना से बेटा बाहर गलत किएबो करतै आइ। हमरा लग बजै आबै है आ घिसिया के हमरा अथी केलक हन का ठीक केलका तोरा ठीक केलका अरे सब दिन लोग के तू दुसला अब करवा के कर बुराई एकदम सही एकदम सही अरे सब दिन लोग के तू दुसला अब करवा के कर बुराई आ तोहर पुतहुआ तोरे घर में देलका बैंड बजाई अब की करबा हो ढोरबा हो काका अब की करबा तोर पुतहुआ देलका बैंड बजाई मंगला हाँ एकटा तू जे है हमरा जे है अथी कऽ दे कथी बुझलही मटिया तेल आनि कऽ हाँ। आ देह पर छीट कऽ सलाइ बारि दे सलाइ बारि दे हम नहीं जिंदा रहब अच्छा, तू हम हमरा- एहि जग में नहीं रहब तू हमरा फसावे ला चाहे छ आँय मारबा तू हमरा फसेबा अरे माटिया तऽ के अधला छीट। बात हम अपना पुतहु के कहलियै हम जब अहाँ के नहि होइ है तऽ लाउ न हम ही मटिया जा, तेल जा, ढारि जा, दै जा, छियै हे, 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 हैया हे, आगि लगा हे, देबै। एना नहि करू, हैया ला न। देखियौ देखियौ बुझला न? एना नहि अखन करू तऽ मटिया तेल ढारि कऽ आगि लगा देबै अखन ते ए डायलॉग में नहीं बात हम कहलियै जे अहाँ हकीकत में हमर तो डायलॉग हम हकीकत कऽ देबै ना हमरा से जवाब अरे काका, लड़ैथिन लेकिन तोर अच्छा हिनकर हिम्मत हमरा से जवाब लड़ैथिन देखै छी। तोरे चाल आइ काल्हि के खराब। मौगी छियै आँय? गाड़ी चा, बहिन चा, चलाना चा, करै छी चा, सब चा। हिनकर शासन है की भेलै की भेलै किया एते यहाँ सब कर रहल छी सर हम सब तोरा का सब तोरा का आओ चरमा ए बापू देख देख मर जाता ए मर जेतै बापू आओ बेटा खून बहा देबै शर्मा के यहाँ बहू के बाप चढ़ेने के यलुआ हमर की दोष यहाँ बहू के चढ़ेने है आय तोहर बहू हमरा मारे वाली रे मार हमरा मारे वाली बिटंडी पदवा हता की करता हां कहियो कनी उनटे कह दे के खाय ला दियै कोन बिटांडी पदलियै हम ई जे सया से मार पसेतै ना खोज के आटा सनतै ओकरा हम कहबै नहीं बात अरे कथी कथी आँय? अरे कथी कहबा कथी त बात से ना समझबा केना करबा होंगामा झगड़ा करबा घर से बाहर निकालबा केकरो हैं समझावे केन छलियै ई बात नहीं ई छड़ा पास करे अपना बहू के बात अच्छा। ना ओकर मौगी करे हां नहीं मानबै नहीं मानबै की करथिन जा सुन छोड़ू ना जा सुन जा सुन बथानी पर जा सुन बथानी पर जा सुन छोड़ू ना रह तू सब घर में राज भोग भोगतै नहीं हाँ। भोगतै नहीं हटाओ हटाओ अखन छट छट करबै छट छट भाईजी, तू ई हट, बुढ़ारी में हट ना। छाम कह आबे हम कान शांत भ करो मार हाँ तऽ किया नहि तू छचर करबे का आइ से यहाँ भेलै पत बलवा हम तऽ नंगटे नाचब नाच तऽ खूब नंगटे नाच नाच तू नंगटे करते ना हमर सैया भेलै कत बलवा हम त लंगटे नचबै ना हमर सैया भेलै कत बलवा हम त लंगटे नचबै ना जबै ना एकरा तऽ ऑर्केस्ट्रा में चलि जाके चाही ऑर्केस्ट्रा में बाप रे बाप छल छल कर छल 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 चल चल करबै चल चल करबै चल चल करबै हाय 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 यो रे भाई शरम विचार नहीं है कला करतै ओकरा हाथ में पूरा बुढ़ोरा के ला जाओ एकरा बना ले घर के तू अथी बाईजी के कोठा बना ले है, एक नंबर के मौगी है। बनतै मौगी जका झगड़ा सही में करे सठिया जाइ। बनतै हे मुँह भरा सठिया गेल, राजा जी जरा नचबै हम राजा जी जरे अपन सैया जी जरे नचबै चलू। हाँ। जाइ छी हम मंदिरे पर जे पोचा लगायब आ ओतै कीर्तन भजन गायब। फालतू के तू ते लेकिन हम एहि घर में नहीं रहब। आइयो दर्शक बंधु हम कोनो बेजा बात कहलियै अहीं सब कहियौ खाना पीना जे है साफ सुथरा के चीज लोक श्रद्धा से लोक खाना पीना बनबै है का आ देखियौ तऽ हमर पुतहु सया से मार पसेलकै ई नाक में ओंगरी कऽ के आटा सनै छलै आ ताहि दुआरे कहै तते बड़का बात भऽ गेलै का आँय एनो होइके चाही कहियौ अपने सब होइके चाही हूँ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहु केलक से गलती अपने सब नहि करब खाना पीना बनबै छी तऽ श्रद्धा से बनाउ।